आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब तऽ के हमरा देखत। दुखक कालमे के हमरा सेवत, दुखक कालमे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। प्रभु के बहुत बहुत धन्यवाद, अहूँ सबके बहुत बहुत धन्यवाद, किएक तऽ आजुक दिन हमरा सब पवित्र पोथी के एहि क्रमबद्ध अध्ययन के समाप्त करबाक लग में पहुंच गेल छी। अर्थात आजुक दिन हमरा लोकनि एहि क्रमबद्ध अध्ययन के समाप्त कऽ रहलहुँ हेँ। एना तऽ पवित्र पोथी के अध्ययन के कहियो समाप्त नहि कयल जा सकैछ। पवित्र बाइबलक एहि क्रमबद्ध अध्ययन में तहन हमरा सब आजुक दिन अंतिम क्षण में पहुंच गेल छी। तहन आजुक अध्ययनक आरंभ हमरा लोकनि 8 सँ लऽ कऽ 11 पदक पढ़ि कऽ करब, जे एहि 22 अध्याय के थिक। हम तो वह यूहन्ना थिकहुँ हैं, ध्यान दियौक, हम तो वह यूहन्ना थिकहुँ हैं जे एहि बातक सुनैत और देखैत छलहुँ हैं। आ जहन हम सुनलहुँ हैं आ देखलहुँ हैं तऽ जे स्वर्गदूत हमरा एहि बातक देखाबैत छलाह, हम हुनक पाँव पर दंडवत करबाक लेल खसि पड़लहुँ। प्रकाशनक पोथी 22 अध्याय के 8 पद में हम एहि बातक देखैत छी। मुदा ओ हमरा से कहलनि, देखियौक, एहन नहि करियौक, किएक तऽ हम अहाँक और अहाँक भाय लोकनक भविष्यवक्ता सभक एहि पोथीक बातक बनैबे वला के संग दास थिकहुँ हैं। परमेश्वरक दंडवत करब। आ पुनः ओ हमरा से कहलनि, एहि पोथी के भविष्यवाणी के आ कथा के बन नहि करू, किएक तऽ काल नजीक मे अछि। आ जे अन्याय करैत छथि ओ अन्याये करैत रहैक, आ जे मलिन छथि ओ मलिने बनल रहैक, आर जे धर्मी छथि ओ धर्मीय बनल रहैक, आर जे पवित्र छथि ओ पवित्रे बनल रहैक। प्रकाशनक पोथी 22 अध्याय 9 पद से लऽ कऽ 11 पद के हम अखन देखलहुँ। और हम तो वह यूहन्ना थिकहुँ है, कने ग्रीक अनुवाद के देखियौ, हम तो वह यूहन्ना थिकहुँ है जे एहि बातक सुनैत आ देखैत छी, आ जहन हम देखलहुँ है आ सुनलहुँ है तहन हम ओहिठाम हुनक आगाँ आराधना करबाक लेल झुकि गेलहुँ। आ जे स्वर्गदूत हमरा एहि सबटा बातक देखाबैत छलाह आ ओ हमरा बजलाह जे आराधना हमर नहि करब, मुदा हुनक करियौक जे एहि सही अर्थ में ओहि जोग छथि। हम तऽ अहींक जकाँ एकटा हुनक सेवक थिकहुँ हैं, आ जे एहि पोथी के बातक राखैत छथि ओ हुनक आराधना करैत छथि। आ जो आर ओ हमरा सँ कहलनि, एहि पोथी के भविष्यवाणी के सील नहि करब, किएक तऽ समय बड़ नजीक में अछि। आर ओ अधर्मी के कहलनि, जे अधर्मी छथि ओ अधर्मे काज कर दियौक, आ जे स्वार्थी छथि हुनका स्वार्थे के रूप में काज कर दियौक, हुनका ओहि तरह स्वार्थी बनल रह दियौक। आर जे धर्मी छथि तहन हुनका धर्मक काज कर दियौन, आर जे पवित्र छथि हुनका धर्मी आ पवित्र बनल रह दियौन। हमरा लोकनि अखन ग्रीक अनुवाद के देखलहुँ, एहि तीनों चारू पद के ध्यान दियौक। यूहन्नाक अंतिम और लगातार देबयवला ओहि विनम्र अभिव्यक्ति के हम अहाँक सन्मुख में एहि बातक आजुक दिन राखि रहलहुँ हैं। ध्यान दियौक, यूहन्नाक अंतिम और लगातार देबयवला ओहि विनम्र अभिव्यक्ति के आ लेखक के जे सुननिहार दुनू छथि। किछु एहि पोथी में घटल आ लिखल गेल अछि, आ ठीक एहि तरीकाक एहि पोथीक आरंभ में बनावल गेल छल। ई तऽ दूरदर्शनक के प्रथम कार्यक्रम छल, किएक तऽ यूहन्ना देखौलथि आ सुनौलथि दुनू। बहुत विद्वान सब ई मानैत छथि कि दूरदर्शनक के प्रथम कार्यक्रम इएह छलैक। यूहन्ना प्रथम बहुत प्रभावित भेलाह आ ओ स्वर्गदूत आराधना करबाक लेल, अर्थात ओ स्वर्गदूतक आराधना करबाक लेल झुकलाह जे हुनका एहि सबटा बातक देखाबैत रहनि। एकटा स्वाभाविक मनुख जाति के प्रतिक्रिया थिक, अर्थात दैहिक प्रक्रिया थिक। स्वर्गदूतक विनम्रता और सामान्य कथा बड़ प्रभावशाली छल। एना तऽ स्वर्गदूत के मनुख सँ ऊपर बनाओल गेल छलनि, मुदा ई स्वर्गदूत एहिठाम अपना आप के यूहन्ना के समान व्यक्त कऽ रहल छथि और अपना आप के आन भविष्यवक्ता के जकाँ बुझैत छथि। ओ तऽ समदिया थिकाह जे परमेश्वरक समाद लऽ कऽ मनुखक लग में आबैत छथि। अर्थात ओ कहलनि कि जेना अहाँ परमेश्वरक दिस सँ नियुक्त हुनक समदिया थिकहुँ हैं, ठीक वही तरह हमहूँ छी, अर्थात परमेश्वरक द्वारा नियुक्त हुनक वक्ता। आरो परमेश्वरक आराधनाक समस्त नीक काजक निर्देशन करैत छथि। मसीह यीशु प्रकाशनक पोथीक मुख्य केंद्र बिंदु छथि और विषय वस्तु सेहो छथि। हुनका अलग सँ अलग नहि हो, भविष्यवाणीक बातक मुहर बंद कऽ के नहि राखियौक, अर्थात एहि पोथीक भविष्यवाणीक बातक बंद कऽ के नहि राखियौक। दानिय्येलक भविष्यवाणीक बातक सील करबाक लेल कहल गेल रहनि, किएक तऽ एहि बातक पूरा होबऽ मे अखन काल रहैक, अर्थात बहुत बेसी काल बाँकी छलैक, समयक अंतराल रहैक। देखियौक दानिय्येलक पोथी 12 अध्याय आ तकर 4 पद के। वास्तव में तऽ हमरा सब 21वीं शताब्दी में छी, हमरा सब एखनो दानिय्येलक 70 सप्ताहक लग में नहि आयल छी, आर एहि रंग में हमरा लोकनि भविष्यवाणी के देखब, किएक तऽ यूहन्ना ओहि भविष्यवाणी के बड़ स्पष्टताक साथ देखौने छथि। अच्छा, होमय दियौक ओहि काल में जाहि बातक ऊपर बहुत बेसी जोर देबल गेल अछि जे ओ पूरा भऽ जेतैक, किएक तऽ 2000 बरख सँ कलीसिया आबि रहल अछि। 7टा कलीसियाक जकरा विषय में हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हेँ, 2 अध्याय आ 3 अध्याय आ 4 अध्याय में एहि संदर्भ में एखनो एहि बातक बता कऽ चला रहल छथि। आ जे अधर्मी छथि आ जे दैहिक छथि, एहिठाम हरायल लोकक बड़ भयानक तस्वीर के आनल गेल अछि। ध्यान दियौक, एहिठाम हरायल लोकक बड़ भयानक तस्वीर के आनि कऽ देखाओल गेल अछि। एहिठाम बताओल गेल अछि कि जे अधर्मी छथि हुनका अधर्मी रह दियौक आ तकरा उजागर कयल कोनो जरूरत नहि अछि। बा आउ बेसी जाय सँ होमयवला महान अछि आ जे महान श्वेत न्याय के सिंहासन पर बैसल छथि हुनका विषय में विचार करियौक। एहि विषय में हमरा सब अध्याय 20 में देखे छी हरायल लोकक पापमय अवस्था अर्थात पक्का अवस्था। ई अनंत कालक के बात अछि, हालांकि ई बड स्थिर नहि थिक। एहि बातक सेहो बताल गेल अछि। एहिठाम बताल गेल अछि जे अधर्मी छथि। एहिठाम बतावल गेल अछि कि जे अधर्मी छथि आर बेसी अधर्मी छथि हुनका ओहि अवस्था में रह दियौक, आ जे सब दैहिक छथि हुनका दही के बनल रह दियौन। हरायल लोकक अवस्था बड़ खराब अवस्था अछि। जाबे धरि लोक ओहिठाम ओहि अवस्था में नहि आबि जायत आ जाबे धरि ओ पापक अगुवाई में चलैत छथि हुनका चलऽ दियौन, किएक तऽ पिता परमेश्वर अपन भविष्यवाणी में, अपन पवित्र वचन में, अपन जीवित वचन में समस्त मनुख जाति के सुधरवा के आ हुनका सुधारे के कोशिश कर रहल छथि। ओ चाहे छथि कि एको मनुख बर्बाद नहि हुए, जेना कि हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 16 पद में देखने छलहुँ हैं। ओ चाहे छथि कि आब जे केओ प्रभुक छथि ओ प्रभुक बनल रहैक। दूसरा तरफ नहि तऽ प्रभुक लोकक अवस्था बड़ बढ़िया छै, ओ सब तऽ लगातार धार्मिकता में और पवित्रता में आगा बढ़ैत रहता। स्वर्ग बदले वाला प्रक्रिया नहि छैक आर एहि अवस्था में नहि बदल दियौक, अर्थात बदलो वाला नहि छथि। एतऽ धरि जे सहस्राब्दी में हुनक राज बढ़ैत रहतनि। एहि बातक सेहो एहिठाम भविष्यवाणी पवित्र पोथी के आखिरी किताब में कयल गेल अछि आर ओकर अंत नहि होइत। ई बड बढ़िया तरीका थिक। ई तऽ प्रभु के धियापुता के लेल बड नीक आशा अछि। हमरा सबहक लग में ई अनंत अछि जे हमरा सब हुनका ज्ञान में आगाँ बढ़ैत रहब। देखियो, हम शीघ्र अबैया छी और हरेक काजक अनुसार बदला देबाक लेल प्रतिफल हमरा लग में अछि। हम अल्फा और ओमेगा, प्रथम आ अंतिम, आदि और अंत छी। धन्य ओ छथि जे अपन वस्त्र के धो लैत, किएक तऽ हुनका जिंदगी के गाछक लग में अयबाक अधिकार भेटतनि आर ओ फाटकक दऽ के नगर में प्रवेश करताह। मुदा कुकुर आ टोना और व्यभिचारी और हत्यारा और आकारक पूजनिहार आ हरेक झूठा चाहवला और गढ़वला इस शहर सँ बाहरे रहता। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी तकर 22 अध्याय के 12 पद सँ लऽ कऽ 15 पद में देखै छी। 15 पद के देखियो हमरा संगे, मुदा कुकुर आ टोना और व्यभिचारी और हत्यारा और आकारक पूजनिहार और हरेक झूठा चाहवला गढ़वाला सँ बाहरे रहता है। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 15 पद में देखै छी। हम यीशु अपन स्वर्गदूतक एहि द्वारा पठेलहुँ हैं जे अहाँक आगाँ कलीसिया सभक विषय में एहि बातक गवाही देख। हम दाऊदक मूल और वंश और भोरक चमकैत तारा थिकहुँ हैं। प्रकाशनक पोथी 22 अध्याय तकर 16 पद में एहि बातक बताओल गेल अछि। ध्यान राखियौ, हम शीघ्र अबैया छी और हमर इनाम हमरा संगे अछि आ अब जे एहन कयने छथि हुनका ओही तरहक इनाम भेटतनि, अर्थात अब जे जेहन कयने छथि हुनका ओही तरहक इनाम देवल जेतनि। अल्फा और ओमेगा तऽ हमही छी, प्रथम आ आखिरी तऽ हमही छी, आरंभ और अंत सेहो हमही छी। ओ सब धन्य छथि जे अपना हाथ के हुनका महिमा के लेल उठाबै छथि। हम कहब कि आजुक दिन अहूँ अपन हाथ उठा के प्रभुक धन्यवाद दियौक, अखने दियौक। तहन हुनक बातक कहल जाइत अछि, जिंदगी के गाछ ओहिठाम होइत अछि, किएक तऽ ओहि फाटक पर ओ रहैत अछि। कोनो कुत्ता आ अशुद्ध वस्तु ओहि नगर में प्रवेश नहि पाबि सकैत अछि। एहिठाम कुकुर शब्द अशुद्ध बातक दिस इशारा करैत अछि जे मनुख अशुद्ध छथि। ओहिठाम केओ अपन सुनि कऽ आकारक पूजनिहार प्रवेश नहि करताह। हम प्रभु यीशु मसीह अपन स्वर्गदूत के एहि द्वारा ओतऽ पठेलहुँ हैं। स्वर्गदूत ओहिठाम परीक्षण करबाक लेल पठावल गेल छथि। हम दाऊदक वंश परंपराक अंकुर थिकहुँ हैं और हम भिनसरक चमकाइत अर्थात भिनसरक चमचमाइत तारा थिकहुँ हैं। कलीसियाक जते कलीसिया अछि सब कलीसियाक परमेश्वरक योजनाक अनुसार अपना आपके तैयार करबाक छनि आ एहि तरहक योजना बनेबाक छनि, किएक तऽ स्वर्गदूत प्रभु यीशु मसीह सँ खास बातक बाजने छथि। ध्यान दियौ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि खास बातक हुनका सब गोटेक लग मे बाजने छथि। परमेश्वर एहि बातक भंग कऽ रहल छथि और एहि बातक व्यक्तिगत रूप मे कहैत छथि। हम प्रभु एहि बातक वाचा बान्हैत छी जे हम कोना आबि रहलहुँ हैं और ई हुनक व्यक्तिगत घोषणा छनि। कोनो विश्वास एहि बात सँ इनकार नहि कऽ सकैत अछि, अर्थात जे केओ विश्वासी छथि एहि बात सँ इनकार नहि कऽ सकलाह। और ई एहि बातक प्रभु यीशु मसीह व्यक्तिगत रूपे मनुख जाति सँ वादा केने छथि कि जे केओ हमरा लग में आयत ओ कहियो एम्हर उम्हर नहि जायत। ओ व्यक्तिगत हरेक मनुखक व्यक्तिगत रूपे इनाम देताह, अर्थात ओ व्यक्तिगत रूपे प्रत्येक मनुख के व्यक्तिगत रूपे हुनका इनाम हुनक काजक लेल देतनि आ हुनका जे कलीसियाक अपन अयबाक काल में बा इसराइलक बेर बेर इसराइली के एकतरफा कऽ के, अर्थात जतेक विश्वासी छथि हुनका सब गोटे के अलग कऽ के हुनक काजक अनुसार प्रत्येक गोटे के इनाम देतनि। ओ अपन राजक स्थापना सहस्राब्दी के लाग में करताह, अर्थात शताब्दी के काल में करते, जकरा हमरा लोकनि सहस्राब्दी कहै छी। ई तऽ बड छोट अजूबा होइत जौं संत पौलुस एहि बातक कहैत छथि। हमरा लोकनि एहि बातक जानलहुँ हेँ। ई तऽ बड छोट अजूबा होइत जौं संत पौलुस एहि बातक कहैत छथिन। फिलिपियोक पोथी 3 अध्याय तकर 10 पद सँ लऽ कऽ 14 पद में अहाँ एहि बातक देखैत छी। जाय सँ हम हुनका आ हुनक मृत्युंजय के सामर्थ्य के आ हुनका संगे दुख में सहभागिता होयबाक मरम के जानी आ हुनक मृत्यु के समानता के प्राप्त करी, जे हम कोनो रीति सँ मरल लोक में सँ जी उठबाक पद धारी पहुँची। एहि बातक एहिठाम ओ लिखने छथि। ई अर्थ नहि अछि जे हम पाबि चुकलहुँ हेँ बा पाबि चुकल छी बा सिद्ध भऽ चुकल छी, मुदा ओहि पदार्थक पकड़बाक लेल धौगल चलल जा रहल छी जकरा लेल मसीह यीशु हमरा पकड़ने छलाह। हे भाई सब, हमर भावना ई अछि जे हम पकड़ चुकल बा पकड़ चुकने छी, मुदा ई मात्र ई एकटा काज करे छी जे बात सय पाछाँ घुरि गेल अछि तकरा बिसरा कऽ आगाँक बातक दिस हम बढ़ैत जाइत छी, अर्थात निशानाक दिस धोकल चलल जा रहल छी, जाहि सँ हम इनाम पाबी जकरा लेल परमेश्वर हमरा मसीह यीशु में ऊपर बजौलाहा। फिलिपियो पोथी 3 अध्याय तकर 10 पद सँ लऽ कऽ 14 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। पुनः प्रभु यीशु मसीह अपन सम्पूर्णताक अभिव्यक्ति करैत छथि, हम तऽ अल्फा और ओमेगा छी, प्रथम आ आखिरी छी, आदि और अंत छी। एकर मतलब यह भेलै कि सब ठाम वएह छथि, सब बात में वएह छथि, सब किछु वएह छथि। प्रकाशनक पोथीक आरंभ में एहि बातक बाजल गेल छलैक आ ओ एहि बातक अंतिम करैत छथि। मात्र शोणित एहि बातक साफ कऽ सकैत अछि। केकर शोणित? तऽ प्रभु यीशु मसीहक शोणित। ओ जिंदगीक गाछक ऊपर अधिकार कऽ सकैत छथि आर ओ पवित्र नगर में तहने प्रवेश कऽ सकैत छथि। देखियौ कि इफिसियोक पोथी 1 अध्याय तकर 7 पद सँ लऽ कऽ 12 पद के एहिठाम लिखल गेल अछि कि कुकुर बा खराब रीति सँ पवित्र पोथी में आबैत अछि। एकर अर्थ ई अछि बा एकर अर्थ ई नहि लगायब जे स्वर्ग में कुकुर नहि हैत, मुदा कारणे कुकुर सँ पुरान कालक युग में एहि बातक बाजल जाइत अछि और ई बात बहुत बेसी अशुद्ध अछि। कुकुर सब तऽ गैर यहूदीक लेल आब एहि बातक कहल जाइत अछि। देखियौक मत्ती रचित सुसमाचार तकर 15 अध्याय 21 पद सँ लऽ कऽ 28 पद के। जँ अहाँ देखबैक तऽ पाबि के ठाम अशुद्ध वस्तुक लेल एहि शब्दक प्रयोग कयल गेल अछि। आर पौलुस एहि बातक अपन अर्थात अपना हिसाबे अपना लग सँ कहैत छथि। देखियौक फिलिपियोक पोथी 3 अध्याय आ तकर 2 पद के। अब जे हुए प्रभु यीशु मसीह अपन स्वर्गदूत के अपन खास व्यक्तिगत समाद लऽ कऽ पठाबैत छथि। हम प्रभु यीशु मसीह के जे अपन नाम उद्धारकर्ताक रूप में लैत छथि, हम वएह विधा में मिलै छी। आ जाय नामक ओ पैलाह ओ अपना हाफ के मनुखक समानता में लऽ अनलथि, अर्थात मनुखक समानता में लऽ गेलाह। ओ नाम जे शायद कोनो मनुख नहि जानैत छथि, मात्र वएह स्वयं जानैत छथि। अहाँ बा हम अपन अपन अनंत कालक जिंदगी के मसीह यीशु के व्यक्तिगत रूपे कोनो द्वारा हुनका दऽ दियनि, जाहि सँ हमरा लोकनि ओहिठाम पहुँची जतऽ प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि हमरा लोकनि जा कऽ हुनक नामक महिमा करी। हमर मित्रवर, जँ अहाँ आजुक दिन में एहिठाम प्रभु यीशु मसीह में रुचि नहि राखै छी, हम तऽ नहि जानै छी जे अहाँ किएक स्वर्ग जा चाहैत छी। हम तऽ अहाँके विषय में नहि जानै छी कि अहाँ किया स्वर्ग जायके इच्छा राखै छी। और यह कारण अछि जे हमरा सब एहि बातक ऊपर गप करऽ जा रहलहुँ हेँ। हमरा सब हुनका विषय में गप करऽ जा रहल छी। ओ कहैत छथि कि दाऊदक वंश परंपराक अंकुर, अर्थात दाऊद वंशक परंपराक अंकुर, ई बात हुनक पूर्ण नियम सँ जे जोड़ैत अछि। अर्थात यह बात प्रभु यीशु मसीह के हुनका हुनक पूर्ण नियम सँ जोड़ैत छथि। मुदा ओ तऽ चमकदार छथि और ओ भिनसरक तारा थिकाह, ओ कलीसियाक द्वारा ओ चमकताह। की अहाँ एहि बातक दिस ध्यान देलहुँ हैं? जौ चमकदार और भोरक तारा सर्वदा अन्हार सँ भरल राति में प्रकट भऽ जेतैक तऽ की राति में इजोत नहि हेतैक? अहाँ बाजबैक जे हँ। हिनक उपस्थिति एहि बातक दिस इशारा करैत अछि जे सूरज बड शीघ्रता में उपस्थित होताह बा निकसताह। पूर्ण नियमक अंत एकटा वाचा सँ होइत अछि। हमरा सब जहन पूर्ण नियमक अध्ययन समाप्त कर रहल छलहुँ हेँ तऽ एहि बातक देखने छलहुँ हेँ। हम अहाँक पुनः याद दिया रहल छी कि पूर्ण नियमक अंत एकटा वाचा सँ होइत अछि जे धार्मिकताक सूरज अपन पाखी में चंगाईक लऽ कऽ उगताह। ई तऽ पूर्ण नियमक आशा अछि। देखियौक मलाकीक पोथी तकर 4 अध्याय के 2 पद में, मुदा हमरा सभक लेल ओ तऽ भिनसरक चमकायत, अर्थात भिनसरक चमचमायत तारा थिकाह, जे एकटा बड गंभीर एहिठाम उनिहरिया रात में उगताह, अर्थात एकटा बड गंभीर अन्हरिया रात में उगऽ जा रहल छथि। अंतिम हकार आ चेतौनी। एहि बातक दिस कने ध्यान दियौ, किएक तऽ हमरा लोकनि आजुक दिन एहि अध्ययन के समाप्त कर रहलहुँ हेँ। आत्मा आ दुल्हिन दुनू कहैत अछि आउ, और सुनू वाला सेहो कहैत अछि जे आउ। जे पियासल छथि ओ आबेक, और जे केओ चाहैक ओ जिंदगी के जल सेंत मेंत लऽ लेक। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी 22 अध्याय के 17 पद में। ई अछि अंतिम हकार आ अंतिम चेतौनी। हमरा सब गोटे के ई हकार भेट रहल अछि आ चेतौनी सेहो भेट रहल अछि। हम हरेक के जे एहि पोथी के भविष्यवाणी के बातक सुनै छथि गवाही दै छी, जँ केओ मनुख एहि बात सब में किछु बढ़ाबेक तऽ परमेश्वर ओहि विपैत सबके जे एहि पोथी में लिखल अछि हुनका ऊपर बढ़ाबेक, आ जँ केओ एहि भविष्यवाणी के पोथी के बात सब में सँ किछु निकालि देक तऽ परमेश्वर ओहि जिंदगी के गाछ और पवित्र नगर में सँ जेकर बखान एहि पोथी में अछि ओहि भाग के निकालि देताह। प्रकाशनक पोथी 22 अध्याय तकर 18 पद आ 19 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। दुल्हिन तऽ कलीसिया अछि। ई दू तरफा हकार अछि। एकटा हकार अछि जे मसीह यीशु आबैत, आर एकटा हकार अछि जे केओ मसीह के लग नहि आयल छथि हुनका एहिठाम आबे के हकार देवल जा रहल छनि कि अहूँ प्रभु यीशु मसीह के लग में चलि आउ। मित्र, हम प्रभु यीशु मसीह के तरफ सँ अहाँ के हकार दऽ रहलहुँ हेँ, आमंत्रण कऽ रहलहुँ हेँ कि जँ अहाँ आजुक दिन धरि प्रभु यीशु मसीह के अपन जिंदगी नहि देलहुँ हेँ तऽ दऽ दियौक, आ जँ केओ अहाँके जानऽ वाला नहि देने छथि तऽ हुनको कहियौ कि दऽ दियौक, आ जँ ओ सब दऽ देने छथि, अहाँ दऽ देने छी तऽ अहाँ बड़ धन्य छी। अर्थात पापीक लेल हकार छनि। पवित्र आत्मा तऽ अखन संसार में छथि, ओ कलीसिया में प्रार्थना में शामिल भऽ रहल छथि। प्रभु यीशु मसीह आउ, एहि बातक हम अहाँके हकार दऽ रहलहुँ हेँ। अर्थात हमरा सब अपन अपन हाथ उठा कऽ अपन अपन हृदय खोलि कऽ एहि बातक बाजी कि हे प्रभु यीशु मसीह चलि आउ, हम अहाँके अपन हृदय में अपन जिंदगी में हकार दऽ रहलहुँ हेँ, आमंत्रण दऽ रहलहुँ हेँ। कतेक नीक आ मजबूत गप थिक। पवित्र आत्मा अखन संसार में काज कऽ रहल छथि, ओ लोकक बदलि रहल छथि आ सब बातक बुझा रहल छथि। ओ वचनक द्वारा कलीसियाक द्वारा काज कऽ रहल छथि जे हुनक वचनक साक्षी दऽ रहल छथि। मनुख ई हकार छनि, अर्थात मनुखक लेल ई हकार छनि जे ओ आबैत और जिंदगी के पानि के पिए के, आ जे प्यासल छथि ओ आबि कऽ बिनु पाइ देनहिये पानि पिएक, अर्थात सेंत मेंत बा उधारे पिएक। एहन उधार जाहि उधार के कहियो चुकाबे के जरूरत नहि थिक। एहिठाम यशायाह पोथी तकर 55 अध्याय के 1 पद के हम अहाँक लेल देखऽ चाहै छी। आउ हे सब प्यासल लोक, पानी के लग में आउ, और जिनका लग में टाका नहीं होइन आउ आबि कऽ पानि लऽ लिअ, और खाउ आ दाख मधु और बिनु टाका देनहिये आबि कऽ खूब लऽ लिअ, खूब पियू। यशायाह पोथी 55 अध्याय के 1 पद में एहि तरहक संदर्भ के बताओल गेल अछि। यीशु मसीह ठाढ़ भऽ कऽ अहाँके बाजि रहल छथि कि अहाँ सब हमरा जिंदगी में चलि आउ। हम अहाँके हकार दऽ रहल छी प्रभुक दिस सँ कि अहाँ प्रभुक जिंदगी में चलि आउ। अब आजुक दिन हम पवित्र पोथी अर्थात पवित्र बाइबलक एक क्रमबद्ध अध्ययन के प्रभुक दया सँ समाप्त कर रहलहुँ हैं। आशा राखै छी कि अहाँ सब सुनैत रहब। प्रभु यीशु मसीह के मधुर प्रेम अनुग्रह अहाँ सबहक जिंदगी में सदा के लेल बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।